तब अते हम दे दे कनिए धान ले ले धान से छोपलिए बोझ बांध के उगलिए या मुड़ी में चपा की करे घर में थाने छै की करे छै घर में आइए घरे में हरदम घसल छै काम धंधा पर ध्यान नहीं यार सुनै छियै ने यार कतऽ के राखना छै नहि राखना छै कतऽ राखना छै यार कथी ताकै छै हरदम या कथी ताकै छै अहाँ? ताकै छै कथी गाम गेल रही पैसा हाँ। लाबै लए देलको पैसा से अहाँ घर में पैसा की पैसा देलखिन ने सबके बक्सा के खोलै छियै अलमारी के खोलै छियै कतौ पैसा के थाहे नहि छै अहाँके कोन जरूरी पड़ि गेल पैसा के से लाना बाजार के काम छै हमरा कोन बाजार के आबे सर्विस कर जाइ छै से अरे कोनो सामान खरीदल जाइ छै घर में के देबै हैं बड़ा मुंह फाटल छौ तोहर ना उ केना फाटल छै घाव उसके हम बाद उसके लहा खका रहै छै से हम धान गोगा आनलियै या बोझ बन के आनलियै छोपलियै असगर कथी लए छोपलियै असगरे असगरे ने छोपे असगर नहि करै छै लोक काम से अहाँ कथी करब बैठल बैठल घर में पूजा करब जाके हमरो काम छलै ताहि दुआरे ने घर में रहिया अहाँके काम रखी ला ना पैसा ला ना कथी पैसा दबिया कथी कर जाइ छै यहाँ पहिले कहू ना अरे तो बाजार में काम छै हमरा पहिले जा धान छपरा तऽ सारा बोझ गोइ के दिया ओहिठिना कर तब हम बाजार जाब यहाँ कहलियै ने बाजार जाओ बौआ के दवाइ नन आबै हा दवाइ लाबै लए जाइ छियै ए दवा लै छै बौआ ल बात बुझै छै कहे ना बोलो से ए। हल्ला करैत रहै छै पैसा कथी लए कहलहुँ यहाँ के लाबै लए नैहरा से छै कहू तऽ हाँ तऽ नहरा से अहाँ किया ने कहबै आनै लए ले दै छी बोला ने दवाइ हाँ बौआ के दवाइ लाबि देबै कते ननिया पैसा चाही 10,000 लाउ ना 10 5,000 लए लिअ ना 5,000 से हेतै दवाइ महग भए गेल छै आइ काल्हि 5,000 में नहीं हाथ दवाइ कतौ ना ठंडी महीना बेसी निमोनिया टाइफाइड होइ छै ताहि दुआरे दवाइ के रेट बढ़ल छै आइ काल्हि दिअ आनि के दै छी चर्च नाला बेर होइ छै भए गेलै हमरा भरि दिना गुजर कटि जेतै हमरा आइ मनमना ताश खेलबै हम बाप रे बाप जी चटपट करैत रहियै जाइ छियै ओहि चौकपर तऽ असगरे बैठल रहै छै भैया आ कहतौ या ने राम खेलन रे जेना हम साफे खड़कटा छियै हमरा घरपर जेना इएह उपाय नहि छै जकर बहुरिया एहन जिदगर छै हमरा तऽ फैक्टरी छै बुझी तऽ कथी या फैक्ट्री कथी के ए फैक्ट्री तेरी माँ। कहलियै भनसिया हमर बड काबिल छै तुरंत पैसा लाबि के देलकै बौआ के मन खराब छै तुरंत दवाइ लाबि लेबै हम लो ने लिअ भेजत ना हाँ भेजत ना भए जेतै। जल्दी दवाइ ला के आउ तुरंत हम जाइ छियै यहाँ चढ़ले नहि रहब हम अपने चलि जेबै जाइ छियै एक घंटा मुश्किल से लगतै हमरा जल्दी आउ बुझलियै तुरते आउ चला के ताबे देखबै एक रति मन खराब कनी बेसिए कए के छै एतऽ जाओ जल्दी आउ बुझलियै बखार से मुल्क बोआ के हेतै हम चलि जायब जल्दी आउ मुड़ी मसाला जाओ पैसा तब 10,000 के दवा छै दवा रखने तो मुड़ी मसाला के हम दाबै राम खेलन रे बाप रे बाप कतऽ छलही रे अखनी तक देखै नहि छलियो रे आइ देखै छियौ बड़ी चेहरा बच्चा चाही रे हाँ भैया ए बड़ तू ताना मारै छली ना खेलबी आइ छौ फुर्सत आइ भरल छै रुपैआ तोरा की बुझि पड़ै छौ राम खेलन शब्द ना कलरे छै घर के कमजोर नहि छियै हम समय भए जाइ छै ओहन लाचार है देखी छौ छौ चल अरे खेलबे करबी दुनू भाई तऽ चल ओहि बगलमे चल राम खेलन चल लोग नहि रहतौ ने जेना डिस्टर्ब करैत रहै छै सब रे चल रह साइकिल रख दै छै एहिठिना हाँ रख रख भैया हे साइकिल देखिए हम आबै छियौ ताश कनि लेटो लागि जेतौ जाइ छै कनि ताश खेलै लए हमर कनिया एतौ तऽ नहि कहियै से अपन कहि आरि हाँ। बान्हि ले चल से कनि खच्चर साइकिल देखिए ताला नहि छै चल चल कोना जेबी एहिमे जेबै चल ने एहिमे चल चल बढ़िया रहतो तोरा एकांत जगह हो लोग टॉर्चर नहीं करतो बुझी छै कोई या ना एहि ना या एहिमे फर्स्ट क्लास से दै छी ना हमर एहिठिना एहिठिना कोइ नहि तोरा टोकतो चल हमर व्यवस्था छै सब चीज नहि देखै छी बैठ ई अथी बाड़ी केकर छियै गो? तोरे छियै छियै ना ई घरो बनेने छी ओगरबो करै छी आ भरि दिना चल ताश लाबने छी अरे तासे में हमरा जन्म जे जोरे हम खेलना तू तऽ हमर धिया पुता जकाँ गप करी ले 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 बाहर कर ताश अरे ई बिछा बढ़िया ले ले ना बाँट न बाँट न तोही बाँट न हमी बाँटबो हाँ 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 हमरो ई एकदम यानी पकड़े छौ ने ताश भरि दिनमे तऽ जेना खुजली हाथमे नहि होइत रहै हे रे एहिमे जकरा आदत लागि गेलै ने ओकरा मुनहरमे यदि बन्द कए देतै ने जानै छी रुपैआ हमर भनसिया लाबलकै नैहरासँ 10,000 टका काल्हि तऽ कहली हमरा नहि छै तऽ फेर नहि रहै पैसा साँझके पठेलियै ओकरा भोरे लए के एलै 10,000 रुपैआ छोड़ाके कनि मन दब छै पजरा कनि खपै छै ए तऽ कोनो भाय लाभ लगे कहलियै धू तोरी भला मने तना अपना नीक तऽ हँ दुनिया हँ नीक। तऽ आब छै हमरा तोरा कथी अरे वो धिया पुता के कुछो भए जेतै तऽ दोसरो तेसरो ने धिया पुता ताहले। हेतै। बाह बाह ले ना उल्टा ना तर से तर से दे ना फेंक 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 ओकरा जोकर की रहतौ चल दह न कनिए देलियै पैसा कहलियै कि जो दबाइ लाबल बौआ लए से साँझ पड़ल जखन तक नहि एलै एक बोर हम पैसा देलियै तब छौड़ा ओहिना बखार जर बखार से हुआ छै गेलै कतऽ बरखसुआ तऽ हमरा कने पैसा लेने छै 10,000 टका लेने छै ई कतऽ गेल था नहि छै बरखसुआ आइ कतऽ गेल छै नहि गेल छै तऽ चौक पर गेलै चौको पर नहि छलै कतऽ गेल छै नहि कतऽ गेल छै हमरा ओहिटा ओतऽ तास तास खेलैत रहै छै ओहिमे कनि लोक बहुते लोक तास तास खेलैत देखै छै चल न भैया अखनी तऽ 9000 गेलै न गेलौ ने रे ए और छै अखनी बचल 1000 आम छौ हँ तऽ कम भेलै 1000 छौ चाल तोरे छौ चाल कथ कथी भेल कहबी तब ने हेतौ आगो बाप गो बाप कह देख हे तेरी मना त哎，不对了，爸爸看住，哎，哎，呀，爸爸看住，哎，爸爸看住， की भेलै राम खेलन रे看住， अरे कथी रे मारे यार की भेलै रे अरे राम खेलन सुन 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 गो अखनी नहि सुनबो हम की भेलै यार ना सुन न रे कनिए सुन न नहि सुनबो अखनी बात की भेलै रे सुन न रे सुन ले न गप रे अखनी कखनो कहबो छोड़ा की भेलै छोड़ा भागल जाइ छलै ओने से की भेलै कनिया छोड़ा देखलियै बड़ी हटपटाल भागल जाइ छलै की भेलै मार तरलै छोड़ा के? मारबन तोरा गोर लगबै की भेलै से देलियै 10,000 टका देलियै कहलियै छौड़ा के मन खराब छै से अंधुन बखार छै कहलियै दवा आनल जाके से ताश ताश खेलैत रहै उहो खेलैत रहै छोड़ा के देखलियै ओहि घर पर ताश खेलै छलै रात बास के ताश ताश खेलैत रहै लाज जकर मिले जाके पला आ पतिवा के छोड़बा नहि जाइ घर में जाके अंधुन पीट में मुड़ में सब राखै तब कहलियै बुआ के सुन सुन से भागल चल जाइ छलै कहलियै नहि हम नहि सुनबै। अथी छोड़ा के मन खराब रहै एको बेर छोड़ा के मन खराब छै एको बेर दवा लाबि के देलकै टोटल 10,000 नहिरा से दवा न दे दर पैसा न ये 10,000 से ढाल के जुआ में खेल के जब गाना जबर से चढ़ तर से बेच गेल से ढाल के या कह तऽ कह तऽ छोड़ा के एहन नहि अरे करना मुर्दा चाही जब छोड़बै बेमार नहि छै बच्चा आ तब केना के ताश ताश के छोड़ा जुआ के में दूर मन खराब छै कर बंदून बखार छै तब नहि छोड़ा खड़ा भेलै तऽ कंबल कहलियै सुन सुन मुद्दे में तो रगाड़ी छपलन छै कंबल ना गेल तऽ हम 10,000 नहिरा साल लिए पैसा चलो सड़क दवा खेलबै ओ जुआ में खेल के सठाल के लऽ जाइ छी दवा आनै लऽ कह तऽ जते हमर हमरो बाप तऽ गरीब छै एको टका नहि छै तेल लग से पैसा लाबि लाबि के हमरा देलकै यऽ छोड़ा के मन खराब ताहि दुआरे नहि ओकरा साध दह सटका दह ऊपर से एकदम बिगड़ि गेलै केना सफाइ करो बिगड़ि कह तऽ गेलै। पहिला ई कह धान सब सब केना बौआ के हारि देतै ओ हमरा तऽ हारि देतै गरीब आदमी कहता ओकरो अपनो ना कहीं हारि जा तोरो हारि जेतै धान ओकरा के शासन करतै दह कह मारह पहिला ओकरा शासन दह पंचायती बैठाबह दह सटका अंदून बाप गरीब रहतै पैसा लाबि देलकै कोनो से लोग पैसा लाबि कऽ गरीब दुखिया आदमी पैसा कतऽ कतऽ माय बाप लग पैसा लाबै छै तब केना के सार हारि के कतऽ मारे वाला छै कि नहीं जाइ छी हम आबै देबै धान तोरा आर के कहाँ लै छ अच्छा ले की करबह तऽ आ आबो तऽ मुड़ी मचार के हम देखा दै छी आब तब जाइ ने छी खड़ा भेलै बैठ ना फर भाग जेतै कोना जाइ छी अच्छा ले ले देख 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 कोना कह तऽ ओ राम छलन ये ओकर परिवार माय बाप लग पैसा लावलके कह तऽ ओकरा फुसिया केना के तू जुआमे जीत लेली ओकर बेटा एकटा बेटा हैं गरीब दुखिया आदमी कह तऽ बेमार छै आ से पैसा जाकऽ जुआमे हारि गेलै जुआमे ताना मारलकै एहिठिना आबि कऽ तू छलह तखनी जे बुझबह हम तऽ नहि छलियै हौ तोरीमे आइ तऽ ओकर चेहराके चहचहिए की ने की छलै हौ कह तऽ ओकर परिवार कते कानै छलै ओहिठाम तब छोड़ा कहलियै सुन कानै छलै कि डेंगेलकै ओकर परिवार है ओकरा लए जाइ छौ साइकिल हे राम छलै ना सुन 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 हे ना या साइकिल लए कऽ जाइ छ हे रे सुन न रे एबो कखनो हे ना ना या ना कखनो की बेत या ना परिवार कानै छलो दुनिया के अखनी हँ तऽ या कहै छौ तोहर परिवार अखनी एक छलै कानै छलै कहै छलै माय बाप लग पैसा लाबलियै एगो कर्जा उठा कऽ देलकै हमरा पैसा नाटक करे छै हाँ? नीचो मारलक बेटा एकटा बेटा छौ कहत गरीब दुखिया आदमी मुल्कक मारलक एक तऽ तू कमबै नहि छी। मारैत मारैत तोरा तऽ मारलको से तऽ नीक केलको तोरा तऽ और मारतो तब नीक हेतौ तोरा जे देलको छौड़ा के दवाई लाबै ले जाय ले तऽ तोह एली हमरा ताना मारे ले कम से कम लाइब दीदी तखनी ए चौक चौराहा में तोरा चारि गोड़ो में बेजत करतियो हैं हम क्या गेलियै हारिये जेबै से हारिये जेबै से हमरा एलही तऽ केहन ताना मारली तू दोसर का पैसा जीतबी तऽ तू हारबी ने लोभ करबी अनका पैसा बस तू हारबी ने ओते मारना चाही एगो नीचो मारलक मारतौ जटना ने, नहि मारे ओकरा वाला देह तटना मारना छै अपन अपन गलती पैसा लावल के माय बाप लग कान कान के कहि देलू कर्जा उठा के लावल के लोग माय बाप लोग से से पैसा तोरा देलको दवाई करला से केना के तू जुआ में हारि गेली कान तो नहीं तोरा और मार तू से नहीं आब तऽ हारि गेलियै भैया की करबी आब फेरो आबो सुधरि जो नहि आब सुधरि गेलियो हाँ आबो सुधरि जो औजके मारि से हम सुधरि गेलियो 8 आना नहि 12 आना चलि गेलियो लाइन पर कम तू अपने सोची ने तू एकटा बेटा छौ तोरा मान ले हैं से कब बेमार छौ छेबे केले से पैसा देलको ला तोरा भैया दस पैसा हजार टका कर्जे ला दवाई जा करेला से पैसा तू हारि ला गेली। जा अपन। टका दए देबो तऽ फेर हमरा टका ए दे दिअ दियो ए बच्चा बेमार छै दे दियो दे दियो अले लेकिन बा हमरा ब्याज सहित आ उ चुकता कए दिअ दए देबो ताश में हरला पैसा हम ऊ नहि मांगे छियौ कर्जा भेलो आब हम नहि ताश ताश खेलबो हमरा नहि ललकार मारिया नहीं हम नहीं मारबो तो हम अपनो कनी चेत बड लेकिन वास्तव मारलक में हे बाजार वाली नी छोट है वास्तव में ई काम करनो न चाहिए देह जरि गेलै हे देखी एना मारतौ मारल ना। छै दुई दाल फूटि गेल छै देखी देखी राम खेलन की करबी तैयो उ बीस तोहाँ जे छै से तू तो छोड़िए देली आइ से हमहूँ वादा करै छी ताश ताश नहि खेलबै जुआ बेकार के चीज छी आइ लोभ दिन में आबै छै से 10 टका हम छी तब सबसँ हारिए जाइ अनुरोध करै छी जे अपनैयो सब ई ताश ताश नहि खेलब जाइ छौ जुआ हे छोड़ा हमर बड़ी सीरियस में हाँ, ला जाओ, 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 जो दबा जो ले, दबा देखी ले। देखी दबे लग दे दो अपनैयो सब ई ताश ताश कोई नहि खेलब जुआ खेलेला से अहाँके हानि होइ छै हम खेललियै तऽ हमर परिणाम केहन भेलै राम खेलन खेललकै देखियौ अखनी बच्चा ओकर सीरियस छै जा रहल छै पुनः हमरा से कर्जा लिअ पड़लै हालाँकि जुआ न हमर छियै न ओकर छियै हमहूँ आइ दर्शक वृन्दसँ क्षमा प्रार्थी छी जे आइ दिनसँ हमहूँ जुआ नहि खेलब आओर जे ई हम केलहुँ हँ से अपना सबके मनोरंजनके लेल केलहुँ प्रणाम नमस्कार नमस्कार हम राम खेलन ई वीडियो हमसब बनेलहुँ हँ मनोरंजन खातिर बनेलहुँ मनोरंजन होइ छै ने मनोरंजनके लेल मात्रे बनेलहुँ यदि ई वीडियो अपने सबके नीक लगैए तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करब आओर जा तक कमेंट नहि लिखबै तब तक हमसब केना बुझबै या हमर दर्शक सब देखै छै हमरा सबके प्रोग्राम नीक होइ छै कि खराब होइ छै सुधार करऽ पड़तै ओहि हिसाबसँ सुधार करबै दोसर कोनो बातके अनखा नहि राखबै एहिमे जय मैथिली जय मिथिला अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।